नमस्कार, अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररक एकटा भेँट घाँट कार्यक्रमक एकटा नवका अङ्कमे। आओर फेर आइ एकटा मिथिलाक सपूत हमरा सभक सङ्ग छथि। यूपीएससी 2018के जे परीक्षा परिणाम निकललै, तकरा बाद हमरा सब जे सब कम्पीट केला है एहिबेर, तिनका सबके ताकि ताकि कऽ हमरा सब अहाँ सभक लेल निकालै छी। एहनेमे एकटा बच्चा, एकटा मैथिल, नित्यानंद झा हिनकर नाम छनि आओर ऑल इंडिया 128 हिनकर रैंक छनि। आउ, सबसँ पहिले स्वागत करै छियनि नित्यानंद जीके। नित्यानंद जी, बहुत बहुत स्वागत है अहाँके मिथिला मिररमे, बहुत बहुत बधाई अहाँके। धन्यवाद सर। सबसँ पहिले परिचय अहाँके जानऽ चाहब जे अहाँके परिचय की अइ, अहाँ कतऽके रहैवला छी, आओर ताहिके बाद फेर हमसब आगाँ बातचीत करब। सर, गाँव हमर अरेर बिशनपुर गाँव छै, बेनीपट्टी ब्लॉकमे। माँ पापा हमर गुवाहाटीमे रहै छथिन। पापा हमर पूजा पाठके काम करै छथिन, तऽ पुजारी छथिन पापा। आओर हमर दूटा भैया छथिन आओर दुनू भैया एयरफोर्समे छथिन। एकटा भैया एहिठाम दिल्लीमे पोस्टेड छथिन, एकटा डिब्रूगढ़मे। आओर माँ मतलब गृहिणी छथिन। हँ, पप्पाके नाम छै श्री दयाशंकर झा। तऽ हमसब गुवाहाटीसँ पढ़ल लिखल छियै। हमरा लागैए कि माँ पप्पा सब गुवाहाटी शिफ्ट भऽ गेल छलखिन हँ, लाइक ओहि टाइम बिहारमे एडुकेशनके बहुत मतलब शायद इशू हेतै, तऽ हमसब गुवाहाटीसँ नर्सरी हम गुवाहाटीसँ केने छियै। तऽ नर्सरीसँ क्लास 10 तक हम गुवाहाटीमे पढ़ल छियै। ओहिके बाद फेर बहुत सारा दोस्त सबसँ बात केने छलै, तऽ ओसब कहलखिन कि अहाँके मैथ्स अच्छा अइ तऽ आइ I T के तैयारी करै छै। तऽ ओहिके बाद कोटासँ आइ I T के तैयारी केने छियै। तऽ 2010सँ 14मे आइ I T कानपुरसँ पास आउट भेल छलियै। फेर ओहिके बाद दिल्लीमे यू पी एस सी के तैयारी लए मोन बना लेने छलियै। अच्छा, तऽ मतलब ई आइ I T के बाद आइ I am दिस नहि गेलियै अहाँ सब? नहि, ओहिके बाद आइ I T मे जहन छलहुँ हेँ, तहनेसँ एक्चुअली यू पी एस सी वला तऽ बिहारके जहन होइ छै तऽ कनि यू पी एस सी वला पहिल बचपनेसँ होइ छै। आओर जेना एना एकटा नॉर्मल स्टोरी छै जे काल्हिओ हम कहि रहल छलियै बिहार सम्मानवलामे कि जेना बचपनमे घरमे जहन लेट खेलाके आबै छलै क्रिकेट, तऽ माँ पप्पा एकेटा बात कहै छलखिन कि कलेक्टर साहब एलखिन हँ, खाना दियौ हिनका। तऽ ओहि टाइमसँ मतलब कतहु कतहु लागै छलै मोनमे कि मतलब आइ ए एस I या मतलब एखन तऽ खैर I P S भेटतै, तऽ लागै छलै कि कतहु अलग हेथिन ईसब। तऽ ओहि टाइममे मतलब धीरे धीरे मोन बना रहल छलै कि ओहि टाइममे बचपना छलै तऽ कॉन्क्रीट नहि छलै। आइ I T मे गेलाके बाद जहन सीनियर सबके देखलियै तैयारी, तऽ अन्दरसँ लागल कि अगर ईसब कऽ सकै छथिन तऽ हमहूँ कऽ सकै छियै। तहन सेकेण्ड ईयरमे हम मोन बनेने छलियै, बट फोर्थ ईयर तक हम पूरा क्लियर छलियै, तैँ हम I T के बाद प्लेसमेन्टमे नहि बैसल छलियै। तऽ फोर्थ ईयरके बाद हम मतलब पूरा डिसाइड केलियै कि यू पी एस सी करऽके। ई एकटा बढ़िआँ बात जे नित्यानंद जी आइ I T केलाके बाद आइ I am नहि केला। एक गोटाके ओहिठाम रोजगार बचा कऽ रखलखिन आओर ओकरा बाद आइ I T केलाके बाद प्लेसमेंटमे नहि बैसला। हालाँकि सीट तऽ एकटा मारलखिन जरूर, लेकिन नौकरी कमसँ कम एक गोटाके बचा कऽ रखलखिन। मतलब आखिर एकटा मानि लिअ अपना ओहिठुनका बच्चा जे छै, तकर पहिल ख्वाहिश जे छै से रहै छै सिविल सर्विसेज, तकरा बाद जनरल कॉम्पिटिशन छै, रेलवे छै, एस एस सी छै, ई सब छै। लेकिन एखन एकटा चलन जेना बढ़ि गेलैए जे पहिले आइ I T गेलहुँ, तखन आइ I am गेलहुँ, तखन फेर आब एकटा सनक सवार भेल तऽ यू पी एस सी निकालि लेलियै। तऽ आखिर मतलब की अहाँसभ जे आइ आइ टियन्स छी, बार बार हम हर इंटरव्यूमे एकटा चीज पूछै छियै, मतलब ई अहाँ सबके मोन नहि अक्षय जे आब आब भऽ गेलै, नहि आब पढ़ाइ एतऽ खतम कऽ दै छी? नहि, हमरा एना लागैए कि आइ I T मे अहाँ जहन जाइ छियै ने, तऽ ओ जे कम्पीटिशनवला भावना होइ छै ने, ओ आइ I T के तैयारीसँ होबऽ लागै छै कि मतलब कम्पीट करऽके, कम्पीट करबै, इएह चीज मतलब ओहि टाइममे डेवलप भऽ जाइ छै। ओ अगर चीज ओहि टाइममे नहि डेवलप भेल तऽ कनि दिक्कत होइ छै। तेँ अहाँ देखबै जेनरली, ऑफकोर्स ई ट्रू नहि छै सब लए, बट जेनरली I I T के बच्चा सबमे कनि ज्यादा कम्पीटिशनके भावना रहल। तऽ जहन आइ I T अहाँके भऽ जायत, अहाँके एना लागत कि एक स्टेज हम पार कऽ गेल छी, बस एकटा अगला स्टेज छुबऽके या I am ककरो करऽके रहै छै, I A S ककरो करऽके रहै छै। तऽ ओ एक जे एन्थुजियाज्म कहै छै जकरा या मोटिवेशन कहै छै, ओ मतलब अहाँके अगर अइ तऽ फेर ई चीजके नहि अथी होइ छै कि एक बेर मेहनत कऽ लेलहुँ, फेर कैला करू? कैलाकि आदमी जीवनमे ऊपर जाय चाहैत रहै छै हमेशा। आब केओ I A S बनि जाइ छै, तैयो हुनका लागैत रहै छै कि सेक्रेटरी पोस्ट तक जाउ, चीफ सेक्रेटरी बनू। तऽ तऽ बहुत बहुत बढ़िआँ बात। आओर चूँकि नित्यानन्दके रैंक जे छै से 128 छनि आओर लगभग 240 42 तक जे छै से I P S भेटै छै, होम कैडर अहाँके भेटत। तऽ मतलब हम एकटा चीज अहाँसँ पूछऽ चाहै छी, ओना तऽ मतलब व्यक्तिगत हमरा जे छै से वर्दी बहुत अपील करैए आओर अपना एहिठामके बच्चा सबके वर्दी बहुत अपील करै छै, लेकिन तऽ अहाँ जे छै से अहाँके झुकाव केम्हर, एडमिनिस्ट्रेशन दिस अइ या फेर पुलिसिंग दिस अइ, कि वर्दी अहूँके लेल मैटर करै छै? सबसँ पहिले तऽ होम कैडरवला बातपर कनि करेक्शन कि होम कैडर एखन श्योर नहि छै। कैडर बहुत बादमे आबै छै, तऽ एखन कतहु पता नहि होइ छै, एखन सब मतलब ब्लैंक छै, तऽ ओकर कतहु पता नहि कोन कैडर भेटतै। प्रेफरेंस हमर बिहार ऑलरेडी दऽ देने छै। अभी मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर शायद कैडर कंट्रोलिंग अथॉरिटी होइ छै, ओ तऽ ओ डिसाइड करथिन। आओर दोसर बात जे I A S या I P S, तऽ देखियौ दुनू सर्विस अच्छा छै, लेकिन I A S मे वएह छै कि कनि डोमेन अहाँके बड़का रहल। I P S एकटा बहुत स्पेसिफिक सर्विस होइ छै, एहिमे मेनली लॉ एंड ऑर्डर अहाँके हाथमे रहत या अहाँके मतलब जिम्मेदारी हैत कि लॉ एंड ऑर्डर मेंटेन करै लए। तऽ झुकाव तऽ हमर दुनूके प्रति अइ, तऽ मतलब I P S सँ हम खुश छियै एना तऽ, लेकिन अगर भऽ सकै तऽ एक बेर आओर कोशिश करबै शायद। एक बेर आओर? हँ। रैंक सुधारबाक लेल? हँ, रैंक सुधार। तऽ ई कैम अटेम्प्ट छलैए अहाँके? ई हमर चौथा प्रयास छलैए। छठ अटेम्प्ट होइ छै जनरल लए, तऽ हमर 2टा आओर बाँकी छै। तऽ ऑप्शनल की सब्जेक्ट छलै अहाँके? ऑप्शनल हमर सोशियोलॉजी छलैए, समाजशास्त्र। तऽ ओहिमे जेना अहाँ बतबै छलहुँ हेँ जे ऑल इंडिया अहाँके सेकेंड पोजिशन छलै, तऽ 500मे कतेक नम्बर रहै आओर कतेक नम्बर आनिकऽ जे छै से अहाँ ऑप्शनलमे सेकेंडपर छलहुँ, आओर जे अहाँसँ आगाँ छथि हुनकर कतेक नम्बर छलनि सेहो हम जानऽ चाहब। ऑप्शनलमे हमर 326 नम्बर छै एहिबेर 500मे, आओर जे हमरासँ ऊपर एकटा कैंडिडेट छथिन हुनकर 329 नम्बर छै, 3 नम्बर ज्यादा छै हुनका। हँ। तऽ आब कनेक जे छै से चूँकि यू पी एस सी जे तैयारी जे कऽ रहल छथि, सिर्फ यू पी एस सी नहि आओर जे जनरल कम्पीटिशन सेहो, तऽ ओहिमे मूल मन्त्र की होइ छै जे मतलब किताब लऽ कऽ अहाँ बहुत देर तक बैसल रहू या फेर एकटा सर्टेन समय एकटा लिमिटेड पीरियडमे तैयारी केलाके बाद सेहो हमसब एकरा निकालि सकै छी की? आखिर की छै ई चीज? कारण अहाँ सब तऽ भुक्तभोगी छी, एकरा डेली कऽ कऽ तहन पास केलहुँ हेँ। तऽ ई हम जानऽ चाहब हुनका सबके लेल जे जिनका जे अहाँके चेहरामे अपना नैन नक्श देखथिन, हुनका सभक लेल। जहन मतलब बचपनमे सोचै छलै यू पी एस सी लए, तऽ इएह इमेज बनाकऽ रखने छलखिन हँ यू पी एस सी के कि अहाँके 15 घण्टा पढ़ऽ पड़त। बट ई चीज एक बेर अहाँ जहन तैयारीमे आबि जाइ छै ने, इनफैक्ट जहन चेंजिंग पैटर्न जे यू पी एस सी के छै, ओहि हिसाबसँ ओतेक ज्यादा पढ़ऽके जरूरत नहि पड़ै छै। ऑफकोर्स एकटा बेसिक लिमिट अहाँके पढ़ऽ पड़त, आब ई नहि कि अहाँ 1 घण्टा पढ़बै, बट एकटा 5-6 घण्टा अगर अहाँ कंसिस्टेंटली पढ़ि रहल छियै तऽ अहाँके सफिशियंट होबऽ चाही। बट ओ 5-6 घण्टा या फिर 6-7 घण्टा अहाँके मतलब ओ प्रॉपर होबऽ चाही, नहि कि हँ अगर हम अगर 6 घण्टा पढ़ि रहल छियै आओर अगर अहाँ 10 घण्टा पढ़ि रहल छियै, बट ओहिमे अहाँ 4 घण्टा फोनपर बात कऽ रहल छी या कतहु मैसेज टाइप कऽ रहल छी, तऽ ओकर कोनो वैल्यू नहि छै। हमरा पास एकटा स्टॉप वॉच हैत, ओहिमे हम टाइम फिक्स करै छलियै, जाहिमे अगर हम पानिओ पीबै छलियै तऽ हम घड़ी रोकि दै छलियै। एकटा स्टॉप वॉच आबै छै मार्केटमे। इनफैक्ट सपोज अहाँ कतहु बाहर जा रहल छी तऽ ओहि टाइममे अहाँ तऽ लागत कि अहाँ पढ़ाइके प्रोसेसमे छी, बट अहाँ 5 मिनट वेस्ट कऽ रहल छी, तऽ ओहि टाइममे घड़ी रोकि दै छलै, तऽ ओ हमर एकदम इफेक्टिव टाइम देखाबै छलै कि 6 घण्टा 43 मिनट हम आइ पढ़ल यऽ। तऽ वएह कोशिश छलै कि अगिला बेर कनि बढ़बियै, तऽ ओ इफेक्टिवनेस ज्यादा इम्पोर्टेंट होइ छै, ना कि नम्बर ऑफ आवर्स। आओर आब जे चेंजिंग पैटर्न भऽ गेलै, एहिमे हमरा लगैए कि इफेक्टिवनेस आओर एकटा स्मार्ट तैयारी मार्केटमे सुनैत हेबै, ओ बहुत ज्यादा जरूरी छै, कैलाकि सवाल सब एहि टाइपके आबै छै जाहिमे अहाँके कॉमन सेंस यूज करऽ पड़ैए या जे ब्रॉड नॉलेज छै ओहिसँ अहाँके ऑप्शंस एलिमिनेट करऽ पड़ैए, या मेन्समे अहाँके कम नॉलेजमे अहाँ केना आंसर लिख दै छियै। तऽ स्मार्टनेसके ज्यादा गेम भऽ गेल छै आब, रादर देन कि ऑफकोर्स एक सर्टेन अमाउंट ऑफ पढ़ाइ अहाँके करऽ पड़त, बट ओहिके बाद एकटा कनि स्मार्टनेसके बहुत ज्यादा जरूरत होइ छै एग्जाममे। ठीक छै, ओकरा बाद हम इहो पर आयब, कारण जे छै से केहन केहन सवाल इंटरव्यूमे, कारण बहुत जटिल सवाल सब पूछल जाइ छै आओर जाहिमे अहाँके एक्सटेम्पो के इस्तेमाल कनि विशेष करऽ पड़ै छै, आओर भऽ सकै छै कोनो अटपटा अहाँके लागै, लेकिन अटपटा नहि रहै छै, ओ अहाँके प्रेजेंस ऑफ माइंड देखबाक लेल। तऽ अहाँसँ की की पूछल गेल छलै, हम चाहब जे कमसँ कम एकटा सवाल जे हमरासँ इंटरव्यू पूछने छलै जे बहुत अजीब छलै। इनफैक्ट 2-3टा सवाल छलै जाहिमे हम बैकफुट पर आबि गेल छलै, बट हम केनाहु अपना आपके मतलब वएह सम्हारलियै अच्छासँ। तऽ 1-2टा सवाल जेना पूछने छलखिन हेँ जे हमरा हम कहियो सुननेहे नहि छलियै। तऽ पूछने छलखिन हेँ कॉन्ट्रासेप्टिव ज्वेलरी क्या होता है? कॉन्ट्रासेप्टिव तऽ हमरा सब पिल्स बुझै छलियै। हँ, तऽ कॉन्ट्रासेप्टिव ज्वेलरी, ज्वेलरी मतलब सोना चांदी इस टाइपके, तऽ ई दुनू टर्मके मिलाके एकटा पूछ कि आप सुने हैं क्या होता है। तऽ ई हम कहियो नहि सुनने छलियै। तऽ ई एकटा सवाल छलै जे, लेकिन हम तैयो कोशिश केने छलियै अटेम्प्ट करऽ लए, आओर सर कनि हेल्पो केने छलखिन हेँ कि इस तरह इस लाइन पे सोचिए। तऽ ई एकटा सवाल छलै। फेर जेना पूछने छलखिन हेँ कि एकटा सवाल आओर कि कांग्रेस पॉलिटिकल पार्टी और बीजेपी पॉलिटिकल पार्टी, इन दोनों के तीन तीन स्कीम्स बताइए। तऽ ओहि टाइममे ई सब की होइ छै ने, तऽ मेन्समे अगर अहाँ तैयारी करै छियै तऽ नॉर्मल होइ छै, बट ओहि टाइममे इंटरव्यूमे इमिडिएटली सोचनाइ कनि मुश्किल भऽ जाइ छै। तऽ ई सब क्वेश्चन लेकिन वएह छै कि कनि सोचि समझि कऽ धैर्य राखि कऽ जहन आंसर करै छियै तऽ धीरे धीरे याद होइत जाइ छै। तऽ हमरा लगैए ई दुनू क्वेश्चनमे हम कनि अथी भऽ गेल छलहुँ हेँ, बैकफुट पर आबि गेल छलियै। बाँकी इंटरव्यू हमर नॉर्मल छलैए। आओर ओहिसँ जेना इंटरव्यूसँ एक दिन पहिले ए सैट लॉन्च केने छलखिन एहिठाम इंडिया, तऽ ओहि दिन ओहिके अगला सुबह हमरासँ 5 सवाल पूछि लेलखिन ए सैटसँ, 5टा सवाल। मतलब राति एक दिन पहिले भेल आओर सुबह हम, आओर हम फर्स्ट कैंडिडेट छलियै बोर्डमे। मतलब हमर इंटरव्यू करीबन 10 बजे शायद शुरू भऽ गेल छलै, 10 या 10:05 पर। तऽ पहिला सवाल हमरासँ मतलब इएह पूछि लेने छलखिन, ए सैटके बारेमे बताइए। हँ, तऽ बहुत बहुत डाइवर्स फील्डपर छूने छलखिन हेँ कि आपके जो आप आई I T Kanpur से हैं तो आपके डिपार्टमेंट के लोग कहाँ जाते हैं पढ़ने के लिए, क्यों अपने कोर्स डिपार्टमेंट में ही जॉब नहीं करते हैं, आपको भविष्य क्या दिखता है बायोटेक्नोलॉजी का, भारत सरकार ने बायोटेक्नोलॉजी के फील्ड में क्या क्या कदम उठाए हैं, इस तरह के आपको क्या लगता है। जेना हम एल्जाइमर एकटा डिजीज होइ छै, तऽ ओहिपर हम काम केने छियै, तऽ एल्जाइमरके बारेमे पूछलखिन, एल्जाइमर क्या होता है, पार्किंसंस क्या होता है, एहि तरहके बहुत बहुत सारा। फिर बिहार पर सवाल पूछने छलखिन हेँ कि बिहार में एजुकेशन और हेल्थ में कितना प्रोग्रेस आपको दिखता है, आपको बिहार का क्या भविष्य दिखता है, आपको क्यों लगता है कि बिहार में, फिर मधुबनी पेंटिंग पर कि मधुबनी पेंटिंग में ऐसा क्या अलग है। तो बहुत मतलब बहुत रेंज बहुत होइ छै इंटरव्यू बोर्डमे। बिल्कुल। कखनो कालके एकटा सवाल बहुत चर्चित भेल रहै कि एकटा सवाल जस्ट इंटरव्यूमे पूछल गेलै कि आप क्या सोचेंगे जब आपको पता चलेगा कि आपकी माताजी प्रोस्टिट्यूट हैं। एहन एहन जटिल सवाल जे छै से आबि जाइ छै। बहुत सहजतासँ जे छै से एकर आंसर देल गेल रहै जे नहि, हमरा कोनो दिक्कत नहि हैत जँ हमर पिताजी एकमात्र कस्टमर हेथिन। तऽ एहन एहन प्रेजेंस ऑफ माइंड देखल जाइ छै। एहिमे भऽ सकै छै बहुत अटपटा सेहो लागि सकैए, लेकिन ओ देखल जाइ छै जे आदमीके तार्किक शक्ति कतेक छै, जे कोनो चाहे ओ एडमिनिस्ट्रेटिवमे होइ या पुलिसिंगमे होइ, जे जटिल समस्या अगर अबै छै तऽ ओकर निदान केना कयल जा सकै। खैर, होम कैडरके बात हमरा सब सेहो केलहुँ, पुलिसिंगके बात हमरा सब सेहो केलहुँ। दोसर दिस अपना भाषासँ कतेक प्रेम छनि नित्यानन्दके, बहुत सुन्दर मैथिली बजै छथि। दोसर दिस अहाँके परिवरिश असममे भेलए, जे बिहार होइ, बङ्गाल होइ, उड़ीसा होइ आओर असम होइ, सिमिलर बिहारके मिथिला खास कऽ जे जे रीजनसँ अपना सब आबै छी, एकरा हमरा एहि चारू जगहके जे कल्चर छै, जे ओकर भौगोलिक सांस्कृतिक जे परिवेश छै, ओ बहुत सिमिलैरिटी छै, मतलब समानता छै। तऽ सांस्कृतिक रूपे तऽ अहाँके बहुत रास चीज असममे भेटल हँ, गुवाहाटी माँ कामाख्याके धरतीसँ। तऽ नित्यानन्द मैथिलीके केना देखै छथिन, मिथिलाके केना देखै छथिन? अगर होम कैडरमे अगर हुनका मिथिलाके सर्व करबाक अगर मौका भेटै छनि तऽ की की मिथिलाके लेल ओ करऽ चाहै छथिन, being a youth, being a child of Mithila? Mithila जेनाकि मिथिलासँ तऽ हमेशासँ लगाव अइ। जेना एखनो घरपर हमसब मैथिलीमे बात करै छियै। आओर हमेशासँ जेनाकि हम बिहारसँ तऽ मेनली बाहरे रहल छियै, तऽ बिहारमे जखनो जाइ छलियै तऽ एकटा बातके हमेशा, जखनो गाँव जाइ छियै तऽ हमेशा ई चीजके कनि अन्दर अन्दरसँ लागैत रहैए कि जहन दिल्ली आबै छियै तऽ बहुत बड़का बड़का बिल्डिंग देखाइ दै छै, बट वएह चीज जहन बिहारमे जाइ छियै तऽ एक टाइमके बाद, एक टाइममे तऽ रोडो नहि छलैए, तऽ कनि अन्दरसँ तकलीफ होइत रहैए कि मतलब एना की कऽ सकै छी कि कनि इम्प्रूव होइ। जेना एखनो गाँव जाइ छियै तऽ बहुत लेवलपर गरीबी देखाइ दै छै ओहिठाम, बहुत बच्चासब नहि पढ़ै छथिन, इनफैक्ट घरपर बहुत समय लाइटो नहि रहै छै। आब तऽ स्थिति सब सुधरि गेल छै, 22 घंटा 23 घंटा आब लाइट रहि रहल छै, तऽ लाइट आओर रोड कमसँ कम जे छै से आब समस्या नहि छै ओहिठाम। भऽ सकै छै अहाँ बहुत दिनसँ नहि गेल हैब, लेकिन बिहारमे जे दिल्लीके सुदूर इलाका छै ताहिसँ बेसी आब व्यवस्था ओहिठाम छै। मुदा एखनो lack of education, lack of information या जे गरीबी छै, ई एकटा बहुत बड़का मुद्दा छै। खास कऽ महिला वर्गके निकलऽ नहि देवल जा रहल छै जतेक भागीदारी हुनका सबके हेबाक चाही, तऽ ताहि सब पर की सोचै छियै अहाँ? जेना लाइट आओर अथी लए कहि रहल छलै, इलेक्ट्रिसिटी लए हम कहि रहल छलै कि पहिले ई सब चीज नहि छलै, आब इम्प्रूव भऽ गेलै काफी। जहन पहिले जाइ छलै तहन ई सब लागै छलै अन्दरसँ कि लाइट नहि छै तऽ बच्चा सब केना पढ़थिन। आब तऽ ई सब चीज इम्प्रूव भऽ गेलै, इनफैक्ट आब तऽ रोडो अच्छा भऽ गेलै। लेकिन एखनो जेना एडुकेशनके लेवल एखन देखबै कि जेनरली can लड़का सब बाहर निकलि जाइ छै पढ़ै लए, आओर महिला सबके तऽ आओर बाहरो नहि निकलऽ दै छथिन। तऽ हमरा लागैए कि पेरेंट्स सबके कनि ईसब जेना भी ईसब इंटरव्यू भऽ रहल छै या एतेक मतलब सोसाइटीमे महिला सब एतेक ऊपर आबि गेलै UPSC top कऽ रहल छथिन, कनि हमरा लगैए कि ईसब जे चीज छै अवेयरनेस क्रिएट करैके जरूरत छै समाजमे, NGO के थ्रू या बहुत सारा चीजके थ्रू, अहाँ सब मीडियाके थ्रू, कि ईसब चीज घर तक पहुँचै छै ईसब बात कि महिला सबमे बहुत पोटेंशियल होइ छै। आओर ई एहि लए नहि कहि रहल छी कि हमरा नॉर्मली UPSC के आंसर लिखऽके अच्छा अच्छा बात करऽके नहि, मतलब सचमे ई सब चीज जेना UPSC मे देखबै कि बहुत सारा काल्हि अहाँ देखने हेबै बहुत सारा महिला सब निकालै छथिन। आओर एहिसँ समाज आओर कथु नहि छै, हमसब बैकवर्ड एहि जेबै, मतलब एहिसँ कि सिर्फ लड़का अहाँके बाहर आबि रहलै बट लड़की सबके नहि करऽ दै छथिन। हमरा लगैए एहिसँ पेरेन्ट्सके बहुत बड़का जिम्मेदारी छै आओर यूथ सबके जिम्मेदारी छै कि ई सब चीजके कनि जेना सोसाइटीमे हमसब देखैत रहै छियै यूथ सब केओ रिस्पॉन्सिबिलिटी छै, मतलब हर एंगलपर अगर जेना हम अगर गवर्नमेन्ट सर्वेन्टके तरफसँ जा रहल छियै तऽ हम अपना तरफसँ पूरा कोशिश करबै कि महिला सबके आगाँ आनै लए। केना आनल जाय, बिल्कुल। एकटा तऽ सिक्योरिटी एंगल रहै छै कि सब जेनाकि अहाँ घरपर बात करबै कि कैला अहाँ नहि जाय दै छियै हिनका बाहर, तऽ घरपर हमेशा इएह बात रहै छै कि बाहरमे लड़का सब छथिन ओ सब मतलब तङ्ग करै छै या फेर कॉलेजमे मतलब ठीक नहि रहै छै माहौल। तऽ सिक्योरिटी एंगल हमरा सबके एकटा बहुत इम्पोर्टेन्ट एंगल होइ छै, ओहिठाम पुलिसिंगके बहुत इम्पोर्टेन्ट रोल होइ छै। पुलिसिंग सिक्योरिटीके बाद आबै छै रोलके रोलके अहाँके इन्फ्रास्ट्रक्चर कते एडुकेशन लए, हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर कते, ओ सब तऽ फेर एकटा लार्जर एडमिनिस्ट्रेशनके रोल होइ छै एहिमे। बट हमरा लगैए सिक्योरिटी is very important, अगर ओहिमे हमरा लगैए कि ओहिमे हम कोशिश करबै योगदान करऽके। तकरा बाद अपन जे भाषा अइ मैथिली, ओहिमे 100सँ बेसी जे छै से ऑप्शनल लऽ कऽ UPSC compete केला है आओर एहिबेरका रिजल्ट बहुत खराब छै मैथिलीके। मैथिलीके रिजल्ट एहिबेरका बहुत खराब छै कि हालाँकि 20टा 22टा 20टा एहन रिजल्ट हर बेर अबै छलै आओर दक्षिण भारतीय भाषाके छोड़िकऽ मतलब सेन्ट्रलमे, ईस्टमे, नॉर्थ ईस्टमे, एहि तमाम भाषामे मैथिली सबसँ उच्चपर रहै छलै, सबसँ शीर्षपर रहै छलै, मुदा एहिबेर जे छै से स्थिति खराब छै। आओर दोसर जे एकटा शिकायत रहलै, आओर ई प्रश्न हमरा सङ्गे, हम तऽ बहुत गोटाके इंटरव्यू केलहुँ हँ, खास कऽ जे सब कम्पीट केला हँ ताहिमे एकटा हम सीडी मतलब चेन सिस्टम बना रहल छी अहाँ सभक जे यूथ छी अपना ओहिठामसँ निकलि कऽ एलहुँ हँ हुनका लऽ कऽ किछु आगाँ सब गोटाके एक मंचपर आनि कऽ किछु काज करबाके, तऽ ओहिमे एकटा बहुत बड़का लोकके डिमांड छनि कि भाइजी मेटेरियल नहि भेट पाबि रहल छै। अपना ओहिठुनका जे बच्चा सब छथि से ओ नेट सेवी बहुत बेसी नहि छथि, नेट फ्रेंडली बहुत बेसी नहि छथि, तऽ ताहिमे जँ नित्यानन्द जी 3-4 3 बेर 4 बेर बैसला है तऽ अपार जे छै से हुनका लग इन्फॉर्मेशन भऽ गेल छनि, सोर्सेस भऽ गेल छनि। सागरसँ पछिला बेर सेहो हम बात केने छलहुँ हेँ आओर बहुत सारा जे सब लोकसब हमरा सङ्गे बैसै छथि सब सङ्गे ई हम प्रश्न रखै छी, तऽ की हमसब मिलिकऽ मिथिला मिरर आओर अहाँ सब जे यूथ निकलि रहल छी से सब मिलिकऽ, अहाँ समाजशास्त्रसँ छी तऽ अहाँ समाजशास्त्र देल जाय या फेर मैथिलीसँ जे आओर लोकसब छथि ओहिमे ओ सब चीज दऽ कऽ एकटा नोट्स तैयार कऽ कऽ कमसँ कम हमसब ऑनलाइन किछु एहन चीज समाजके लेल दऽ सकियै जाहिसँ कि जे बच्चा सब छै जे फी देबाक लेल जे पेरेन्ट्स सक्षम नहि छथि से तकरो सबके कमसँ कम जे छै से मनोबल या इच्छा जे छै से मरि नहि जाय, तकरा लेल हमसब किछु काज कऽ सकै छी। बिल्कुल, बहुत अच्छा आइडिया मतलब कहि रहल छी कि अगर बहुत सारा अगर अहाँ टॉपर सबसँ बात करबै तऽ बहुतके सबके डिफरेंट ऑप्शनल होइ छै, ओ सारा ऑप्शनल मतलब एटलीस्ट जे सिलेक्टेड कैंडिडेट होइ छै एटलीस्ट हुनका पास नोट्स होइ छै ना, हमरो पास पूरा नोट्स तैयार अइ, तऽ अगर एना भऽ सकै तऽ हम अपनो नोट्स शेयर कऽ सकै छियै। तऽ ओकर मतलब अगर अहाँ ऑनलाइन कतहु अवेलेबिलिटी करबै तऽ ओ प्रिंट आउटो निकालि सकै छथिन ओकर, तऽ ओ बहुत ईजी भऽ जेतै। ई बहुत मतलब अच्छा आइडिया हमरा लागि रहल अइ। हँ, तऽ एहिमे जेना हम बात केलहुँ हँ जेना सागरके किछु आओर छलनि हेँ, हुनकर पॉलिटिकल साइंस शायद मैथमेटिक्स छलनि हेँ। एहिसँ पहिले हम एकटा आओर केने छलहुँ हँ चौधरी जीके इंटरव्यू, हुनकर जे छै से पॉलिटिकल साइंस छलनि, अहाँके समाज शास्त्र भऽ गेल। तऽ अहिना अहिना कऽ कऽ जे चूँकि देखियौ शिक्षक जे छथि हुनका अपन मतलब जीवन यापन करबाक लेल जे छै से एकटा सर्टेन चीज चाही, लेकिन अगर हमसब दऽ सकै छियै, कारण अहूँ एकटा जे छै से बढ़िआँ लाइफ एहिठामसँ अथी करब, हमहूँ सब जे जेना जीव रहल छी जीवे रहल छी, लेकिन एंड ऑफ the day जे जगहपर अहाँ जन्म लेलियै ओ धरती जे छै से अहाँके जीवनसँ एकटा सवाल करै छै जे अहाँ आबिकऽ की केलहुँ। तऽ अगर समाजके लेल अगर हमसब किछु कऽ सकै छियै या समय दर समय जेना अपना सबके ओहिठाम अवेयरनेस बहुत रास चीजपर जेना सैनिटेशनपर, ओहिके बाद जे छै से आर्सेनिक अपना ओहिठाम जे छै से बहुत बड़का समस्या छै, तऽ एहि सबपर तऽ मानि लिअ अवेयरनेस जेना एन जी ओ के अहाँ बात केलहुँ हँ तऽ एहि सबसँ जे छै से कऽ सकै छी। मुदा जे जागरूक छै, कारण अपना ओहिठाम टैलेंटके कमी नहि छै, बस ओकरा छै जे कनेक हमसब जे छै से हँ कनेक डायरेक्शन देबै। तऽ की हमसब कॉलेज कॉलेजमे अहाँसब जहन ट्रेनिंगसँ निकलब तऽ सालमे 2 दिन 1 दिन समय कोनो कॉलेजमे चलि गेलहुँ, कोनो सेमिनारमे जाकऽ हमसब की एना किछु कऽ सकै छी? बिल्कुल, इनफैक्ट स्कूल आओर कॉलेज हमरा लगैए जे जर्मिनेशन जतऽ होइ छै ने बच्चा सबके ओ स्कूल आओर कॉलेज होइ छै, मेनली स्कूल। स्कूलमे अगर इनफैक्ट हमरा एना हमेशा लागैत रहैए कि हमर स्कूलिंग लाइफ आओर अच्छा भऽ सकै छलै, लेकिन हमरा इसकुलमे बहुत तरहके दिक्कत होइ छलै। एक तऽ ई कारण छलै कि हमरा अंग्रेजी बाजऽ नहि आबै छलै। बिहारसँ गेल छलियै तऽ नॉर्मली, आओर हम अंग्रेजी इसकुलमे छलियै, तऽ हमरा बहुत ओतऽ दिक्कत होइ छलै आओर ओहिठाम एकदम डायरेक्शनलेस होइ छै। हम I T मे चलि गेलियै not because of my choice, but कि हमरा लगै एकटा कोइंसिडेंट छलै कि हमरा एकटा दोस्त कहि देलक कि आपका मैथ्स अच्छा है, चलिए I T की तैयारी करते, तो चल दिए। तब लेकिन अगर हमरा आओर कतहु पता होइत कि इस डायरेक्शनमे भी जा सकते हैं, तऽ हमरा लगैए ओहि टाइममे एकटा यूथके अगर केओ सोर्स ऑफ मतलब इंस्पिरेशन या सोर्स ऑफ मोटिवेशन या कोनो एकटा गाइडेंस टाइप अगर भेटै, बहुत अच्छा आइडिया छै। इनफैक्ट स्कूलमे ज्यादा इम्पोर्टेंट छै, कॉलेज ऑफ कोर्स इम्पोर्टेंट होइ छै। जी, इंग्लिश अहीँटा खराब नहि छलै, इंग्लिश हमरो खराब छलै। आओर हम अपन एक्सपीरियंस बताबै छी, शायद ई शेयर नहि केने रही कहियो, कि हमरा एकटा इंटरव्यूमे सिर्फ एहि दुआरे भगा देल गेल कि हम फोके फोर कहि देने रहियै। तऽ हमरा ओ कहलक जे you look like complete Bihari, so first your improve your pronunciation and then you come. तऽ हमरा भगा देने रहै ओहि इंटरव्यूमे, आओर एहन 10-12 टा इंटरव्यूसँ हमरा भगायल गेल छलै। तऽ खैर, ओहिके बाद इंग्लिशो सुधरलै, बहुत रास किछु चीजो भेलै। जे आदमी भगेने छलथि, वएह आदमी बजा कऽ नौकरियो देलक। तऽ सतत जे छै ई सब चीज चलैत रहै छै। गाँव घरके कोन चीज नीक लगैए? गाँव जहन जाइ छी अहाँ या फेर गाँवसँ दूरो रहै छी, तऽ कोन कोन चीजके मिस करै छी अहाँ? गाँवमे एक्चुअली होइ छै ने कि सब एक दोसराके जनैत रहै छै। ई चीज अहाँके दिल्लीमे नहि भेटत। दिल्लीमे हमरा ई नहि पता कि हमर बगलवला रूममे के रहैए, आओर हम सचमे नहि जानै छी हमर बगलवला रूममे के रहै छै। ऊपरसँ बस आवाज आबैत रहै छै कि केओ छै ऊपर। लेकिन गाँवमे ई सब चीज कनि रहै छै कि आओर फेर एक्सटेंडेड फैमिली जेना हमर सबके छथिन, तऽ रिलेटिव्स ई सबके जनैत रहै छै, तऽ कनि ज्यादा मतलब अच्छा लागैत रहै छै ई सब चीज। आओर एकटा चीज, ई तऽ हमर मतलब ठीक छै पर्सनल रिलेशनवला बात, बट दोसर जे एकटा हम गाँवके ई सब देखैत रहै छी कि जहन हम गाँवमे जाइ छियै, तऽ हम जे लड़का सबके देखै छियै 4 साल पहिले, फेर ओकरा सबके ओहिठाम देखै छियै, तऽ हम ई चाहैत रहै छी कि ओ लड़का सब कैला नहि अच्छा कऽ पाबि रहल छै, कैला बाँकी बच्चा सब अच्छा कऽ, ओ सब कैला नहि कऽ पाबि रहल छै। ई सब चीज हमरा हमेशा अन्दरसँ मतलब कनि टा जे खटकैत रहै कि कैला हमर लड़का सब कैला नहि कऽ रहल अइ, आओर जगहके लड़का सब तऽ बहुत अच्छा कऽ रहल अइ। ई हम चाहै छी कि बिहारमे मतलब बहुत सिग्निफिकेन्ट इम्प्रूवमेन्ट चाही एहिवला पार्टमे कि आओर अपन कल्चर, अपन भोजन भात, एहि सबमे कोनो एहन चीज जे बड़ नीक लगैत हुए अपना एहिठुनका? हँ, गाँवमे तऽ, हँ, मिथिलामे तऽ माछ भात मतलब ई सब चलिते रहै छै। बाँकी तिलकोरके तरुआ, हँ, तऽ ई सबमे तऽ जेना घर जाइ छै तऽ भऽ जाइ छै, पर गाँवमे जहन सब एक साथ रहै छै तऽ ज्यादा मतलब कनि अपनापन फील होइ छै। फेर ओहिठाम एकटा आओर चीज होइ छै कि भोज तऽ होइते रहै छै, तऽ 3-4 दिन रहल तऽ एकटा भोज, केओ ने केओ बच्चा तऽ जन्म लैते रहै छै, फेर मूड़न होइत रहल ककरो, तऽ कोनो भोज होइत रहल, तऽ बड़ा मतलब बढ़िआँ रहै छै। बहुत देर देर तक खेलखिन। आओर एकरा बाद अहाँ कहलहुँ हँ जे अहाँके पसन्दीदा गायिका जे छै से शारदा सिन्हा जी छथि, तऽ शारदा सिन्हा जीके कोनो गाना अगर अहाँ गुनगुना सकै छी तऽ? नहि नहि, बड़ा मुश्किल छै। बस सुनऽमे अच्छा लागै छथिन, बट हुनकर तऽ मतलब छठ पूजाके गीत सब यऽ, जेना एकटा गाना छथिन कि बाबा नेने चलियौ हमरो अपन नगरी, तऽ हम तऽ मतलब एना लूपमे सुनै छियै। आओर जेनाकि एहि सब गाना महिला सुनै छियै ने कि जेना इंटरव्यू हम देबऽ जाइ छियै यू पी एस सी वला, ओहि सबमे एक घण्टा पहिले ई सब सुनिके जाइ छियै, बहुत कामिंग इफेक्ट होइ छै। मतलब पूरा दिमाग शान्त हो जाइ छै, कामिंग इफेक्ट होइ छै। तऽ ई सब चीज लए हम हुनका बहुत मतलब यूटिलाइज केने छियै अपना पर्सनल बेनिफिट लए, तऽ मतलब बहुत अच्छा। आओर एकटा तऽ ई छै कि कनि बिहारके फोक सॉन्ग ऐसा अथी भऽ रहल छै, लाइमलाइटमे एलैए, तऽ कनि इहो एकटा बड़का बात छै। हुनका पद्म भूषण भेटलै एहिबेर, तऽ बिहारसँ ई सब चीज, जेना मधुबनी पेन्टिंगके हुनकर कोनो गोदावरी दत्त हुनका भेटलैए। हँ। हर बेर केओ ने केओ आबि रहल छथि। ई तऽ हँ। तऽ ईसब चीज कनि बिहारमे, जेनाकि बिहार एते हमसब एते मतलब बिहारके पोटेंशियल छै, लेकिन हमसब ओहि स्टेजपर नहि छियै। इनफैक्ट गुवाहाटीमे जहन हमसब छलहुँ, एना ही एक दूटा स्टोरी छै, गुवाहाटीमे हमसब छलहुँ तऽ बिहारी सॉर्ट ऑफ एकटा अथिये भऽ जाइ छलै, मतलब एरोगेंट टर्म होइ छलै बिहारी। अखनो बहुत जगह सुनैत हेबै कि बिहारीके एना कहै छथिन। हमरा लगैए कि बिहारके it's not about regionalism कि हम बहुत बिहारके अथी छियै, रीजनलिज्म नहि, बट बिहारके जे एकटा होबऽ चाहै छलै अथी इज्जत, ओ बिहार हमरा लगैए एखन तक नहि अचीव कऽ पेलै। ओहिमे बहुत आगाँ बढ़ऽके जरूरत है। हमरा लगैए ई सब चीज जे एहि टाइपके आदमी सब निकलिके एथिन, तऽ हमरा लगैए बिहारके नाम आओर इम्प्रूव हेतै, अच्छासँ आदमी देखथिन। आओर खैर, एखन बहुत रास चीज, आब एहिसँ बेसी की पूछल जाय? एहिसँ बेसी चीजमे हम अहाँके टेक्निकल चीजमे नहि फँसायब। अहाँ जाय, अहाँ ट्रेनिंग आब अहाँके कहियासँ शुरू? मई तऽ भऽ गेलै, हमरा लगैए जून जुलाइसँ। ट्रेनिंग एक्चुअली 26 अगस्तसँ फाउंडेशनके कोर्स होइ छै। ओ सब सर्विसके जाय पड़ै छै एक जगह, लवासना मसूरीमे। ओहिके बाद सब अलग अलग भऽ जाइ छथिन। तऽ दिसम्बर मिडसँ सब सर्विसके स्पेसिफिक ट्रेनिंग स्टार्ट होइ छै। अच्छा, एक सालके, एक साल तऽ रहबे करत, एक सालके ट्रेनिंग। एक साल मिनिमम अथी इंस्टीट्यूशनमे, ओहिके बाद फेर डिस्ट्रिक्ट ट्रेनिंग। ताहिके बाद फेर अहाँ आबि जायब ओहिठाम, ओहिके बाद अपन ट्रेनिंग अहाँके चलैत रहत। तऽ हम तऽ इएह चाहब जे अहाँके होम कैडर भेटय आओर एकटा मिथिलाके बेटा बिहारके मिथिलामे जाकऽ ओ सर्व करथि, कारण गङ्गासँ उत्तरके जे समस्या छै ओ पटनासँ जाकऽ केओ गोटा नहि ओकरा सुलझा सकैए, कारण ओहिठुनका जे लोकल लोक छै सएह ओकरा सुलझेतै, कारण ओहिमे पॉलिटिकल विलके कमी छै। ओहिमे बहुत रास चीज छै जकरा बारेमे हम जे छै से पॉलिटिशियनसँ बात करी तऽ कनि बेसी नीक रहतै। लेकिन अहाँ सब सन मैथिल अगर मिथिलामे जाकऽ अगर किछु काज करतै तऽ हमरा लगैए जे शायद मिथिलाके दिन दुनिया फेर पलटबे करतै। अहाँके बहुत बहुत बधाई, आओर हमसब साथ मिलकऽ जे छै, सङ्ग मिलकऽ किछु ने किछु समाजके लेल करब, जल्दिए करब। अहाँके जे नोट्स छै, आओरो जे नोट्स सब छै, तऽ आओरो जे लोकसब छथि, किछु टाइम तऽ जरूर लगतै, लेकिन अहाँ सबके विश्वास जरूर दियाबै छी जे हमसब देर आयब मुदा दुरुस्त आयब। ओहिके बाद बहुत रास चीज अहाँ सबके समस्याके समाधान हेतै। नित्यानन्द जी, अहाँके बहुत बहुत बधाई, अहाँ बातचीत केलहुँ आओर उज्जवल भविष्यके कामना अहाँके। धन्यवाद सर, धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद नित्यानंद जी। तऽ ई छलाह है नित्यानंद झा, आओर मूल रूपसँ मधुबनीके बेनीपट्टीके अरेड़ बिशनपुरके रहैवला, आओर निश्चित रूपसँ ई एकटा गौरवक जे छै क्षण हमरा सभक समस्त मिथिला मैथिल समस्त बिहारीके लेल जे अपन बच्चा निकलि कऽ देशके सेवा करत, अपन मातृभूमिके सेवा करत, तऽ एहिसँ पैघ जे छै से आओर कोनो चीज नहि भऽ सकै छै। आओरो बहुत रास बिहारसँ मिथिला क्षेत्रसँ बहुत रास बच्चा सब पास केलथि हेँ। ई सिलसिला जे छै से एहिना हमरा सबके चलैत रहत। सब लग हमसब पहुँचब आओर हुनका लोकनिक जे जे जर्नी छनि, जे यात्रा छनि, तकरा लऽ कऽ अबैत रहब। अजुका अङ्कमे एतबे। सहयोगी राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा अपने लोकनिसँ एतहिए विदा लै छी। अगिला अङ्कमे फेर कोनो एहने प्रतिभावान बच्चा बचिया सबके लऽ कऽ आयब। ता धरिके लेल बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।